जय मैथिली जय मिथिला जय मिथिलाञ्चल। हम बेटी भास्कर अहाँ सबके बीच किछु बात रखऽ चाहै छी। सबसँ पहिल बात ई जे भास्कर मैथिली मंच नामसँ हमर एकटा चैनल प्रस्तुत भऽ रहल अछि यूट्यूबके माध्यमसँ, आओर हमर जे भी रचना अछि ओहि बातके हम कोशिश करब जे ओहि यूट्यूबके माध्यमसँ ओहिमे राखब। ओना मिथिलाञ्चलमे हमरा मैथिलीके विकासके लेल सबदिन हम प्रयत्नशील रहलहुँ हँ, आओर एहि प्रयत्नशीलके क्रममे हम अहाँ सबके बीचमे किछु बात राखऽ चाहै छी। ओहि बातके अपने सब स्वीकार करबै, चूँकि मिथिलाञ्चलक विकासके लेल हम सबदिन प्रयत्नशील रहलहुँ, सबदिन कोशिश केलिए, सदिखन ई कोशिश करैत रहलहुँ जे हमर मिथिलाञ्चलके विकास कोना हुए। आओर ओहि विकासक क्रममे हम अहाँ सबके बीचमे छै से ई बात कहऽ चाहै छी जे मिथिलाञ्चलक जे लोग अछि ओ मिथिलाञ्चलक लोग जतेक मैथिलीके प्रति समर्पित रहबाक चाही ओ समर्पित नहि छथि। एहि बातके देखिके किछु दुःख होइए, चूँकि आन देशक लोग आन भाषाके लोग जतेक अपना भाषाके प्रति उत्साहित छथि, अपना भाषाके प्रति जतेक ओ समर्पित छथि, ओतेक मिथिलाञ्चलक लोग, मिथिलाञ्चल नवयुवक वर्ग जे खासके ओ मैथिलीके प्रति उत्साहित नहि अछि। किछु पुरान वर्गके लोक छै ओ मैथिलीके प्रति एखनो पकड़ रखने छथि, लेकिन नवयुवक जे छथि ओ हुनका मैथिली जेना बजैमे, मैथिली जेना कहैमे जेना हुनका किछु शर्मिंदा महसूस होइ छनि, आओर कतहु जाइ छथि तऽ कोशिश करै छथि कोनो दोकानपर या कोनो ठाम तऽ हिन्दी बाजिकऽ ओ अपन बातके दोसर ठाम शेयर करै छथि, अंग्रेजी बाजिकऽ शेयर करै छथि, ताहिमे हुनका गर्व महसूस होइ छै। लेकिन हमरा कोशिश रहक चाही जे हमरा सबके जे बाजी ओ मैथिलीमे बाजी, चूँकि मैथिलीमे बजलासँ हैत जे कमसँ कम मैथिलीके उपस्थिति हर जगह हेतै ने। अगर मानि लिअ बंगाली एहिठाम आबिकऽ बंगालीमे भसैए बंगालके लोक, यदि महाराष्ट्रके लोक एहिठाम मराठीमे बजैए, आन आन राज्यक लोक तेलुगुके लोक एहिठाम तेलुगुमे बजैए, कन्नड़के लोक कन्नड़मे बजैए, मलयालमके लोक मलयालममे बजैए, तऽ ओहि क्रममे जे छै से अहाँके मैथिलीके लोक जे छै से मिथिलाञ्चलके जे आदमी जतेक आदमी अछि ओ सबके मैथिलीमे बजऽके चाही। आओर ई खासके नवयुवक वर्गसँ, युवा वर्गसँ हम आग्रह करब जे अहाँ सब जतेक जे आदमी छी ओ मैथिलीमे अपन बातके राखब। हम एकटा छोट छिन बुझियौ जे हम अपनाके कलाकार या कोनो प्रबुद्ध व्यक्ति नहि बुझि रहल छी, मात्र एकटा मैथिलीके सिपाही, मैथिलीके एकटा बुझियौ जे हम सिपाही छी आ मैथिलीके प्रति हम सतत प्रयत्नशील छी। आओर दोसर कला हमरा पासमे अछि नहि जाहिके माध्यमसँ मैथिलीके आओर बेसी विकास करब, मुदा कोशिश हम मात्र जे भी विकास हम कऽ रहल छी कलमके माध्यमसँ करै छी, आओर कलमके माध्यमसँ विकास कयलाके बादमे जे हमरा कलमके माध्यमसँ होइए ओ अहाँ सबके बीचमे हम शेयर करैके कोशिश करब। अहाँ सबके ई बात देखैत हेबै जे बहुत दिनसँ पहिले हम बेटी भास्कर नामसँ किछु ने किछु गीत तीत वगैरह वगैरह से कतहु ने कतहु अहाँ सबके भेँट घाँट भेल हैत। चूँकि किछु फिल्मोके लेल हम गीत लिखने छी, किछु चैनलोपर गीत लिखने छी, किछु कैसेटोमे किछु बहुत किछु जा रहल छै जे बनलै ताहिमे। तऽ ओहि क्रममे हम कलमके माध्यमसँ जे किछु लिखैके कोशिश अहाँ सबके बीचमे कऽ रहल छी ओहिके अहाँ सबके बीचमे हम शेयर करब। ओहि कलमके माध्यमसँ हम कविता, गजल, कहानी, किछु उपन्यास अंश, चूँकि हमर एकटा पहिल उपन्यास जे घरघुसरा अछि ओ शेखर प्रकाशन पटनासँ प्रकाशित होय लए जा रहल अछि, तऽ किछु दिनके बाद अहाँ सबके उपलब्ध भऽ जायत। एकर फेर एक बेर हम सूचना देब, अहाँ सबसँ फेर मुखातिब हम आयब जे ओ सूचना उपन्यास कतऽ भेटत तऽ कइठाम भेटत से। मुदा तथापि कलमके माध्यमसँ जे हम गीत, कविता, गजल, व्यङ्ग वगैरह वगैरह जे लिखने छी ओहिके हम चाहै छी जे अहाँ सबके बीचमे शेयर करी। ताहि दुआरे हम अपने सबसँ आग्रह निवेदन करब ई जे कमसँ कम मिथिलाञ्चलके विकासके लेल, मिथिलाके विकासके लेल आओर मैथिलीके विकासके लेल जब तक हमरा सब बढ़िकऽ आगू नहि एबै तब तक हमरा सबके मैथिलीके बढ़िआँ विकास नहि कऽ सकै छी। मैथिली एतेक विस्तृत क्षेत्र मैथिलीके छै, हमरा सबसँ बेसी प्रदेश अहाँके नेपालके जे तराइके लोक छै से छै। हमरा सबके एहिके लेल कनि एक रत्ती शर्मिंदा महसूस होइए जे नेपाल जे हमरा सबके निकटतम छथि ओ मैथिली हमरा सबसँ बहुत आगू छथि। हुनका सबके मैथिलीके गीत, मैथिलीके गजल सारा चीज हुनका मैथिलीमे भरल छै, मुदा हमरा सब जे एहिठाम जे मिथिलाञ्चलके लोक छी मिथिलाके, हुनका ओहि चीज सबमे हमरा सबके एतेक रुचि नहि देख रहल छी। ताहि दुआरे गीतके माध्यमसँ, कविताके माध्यमसँ, गजलके माध्यमसँ, कहानीके माध्यमसँ या उपन्यास अंशके माध्यमसँ, एहि सबके माध्यमसँ अहाँ सबके बीचमे जे हम अपन रचना राखब, अहाँ सबसँ आशा अछि जे निश्चित रूपसँ ओहि रचनाके, ओहि चीजके अहाँ सब पढ़बै, ओहि चीजके स्वीकार करबै, आओर स्वीकार केलाके बादमे जाके मात्र अकेले नहि, दोसरो आदमीके कमसँ कम ओहि चीजके अहाँ बातके क्रममे, चर्चाके क्रममे हुनका कमसँ कम ई बात कहबै जे भास्कर मैथिली मंच जे यूट्यूबपर अहाँके चैनल चलि रहल अइ ओहि चैनलके माध्यमसँ अहाँ सब ओहि बातके दोसर आदमीके समझेबै, दोसर आदमीके कहबै, आओर मैथिलीके प्रति अधिकसँ अधिक आदमीके चाहबै जे उत्साहित करी, मैथिलीके प्रति अधिकसँ अधिक आदमी एहिके प्रति आगू बढ़य। आओर आगू बढ़लाके बादमे की हेतै तऽ जतेक अधिक आदमी हेबै सबके सब मैथिलीके विकासमे सहयोग भऽ गेल। आओर जब तक मैथिलीके विकास पूर्ण रूपसँ नहि हेतै तब तक हमरा सबके मिथिलाञ्चलके विकास नहि कऽ सकै छी, मिथिलाके विकास नहि कऽ सकै छी, मैथिली भाषाके विकास नहि कऽ सकै छी। मैथिली भाषा तऽ हमर अपन भाषा छी, जे भाषा हमरा सब बहुत छोटसँ सिखनाइ शुरू कऽ देने छी। कहल गेल छै जे बच्चा अपना मायके गोदसँ पहिल भाषा सिखैए, आओर मैथिली जे भाषा अछि हमरा सबके मायके भाषा छी, आओर मायके भाषामे दूध पिबैत कालसँ माता जे छै से हुनका माय जे छै से किछु ने किछु बात जे कहै छै बच्चाके, या लोरी सुनबै छै या कोनो बात कहै छै, ताहि क्रममे ओ मैथिली बजनाइ सीख लै छै बच्चा। आओर जब हम मातृके मैथिली भाषा हमर मातृभाषा छियै आ मायके कोरासँ, मायके गोदसँ ई बातके हम सीखै छी, फेर बादमे जाकऽ ओहि चीजके हम छोड़ि किया रहल छी? माताके तऽ नहि छोड़ऽके चाही, मैथिलीके तऽ नहि छोड़ऽके चाही। ताहि दुआरे अपने सबसँ आग्रह, अपने सबसँ निवेदन कि मैथिलीके नहि छोड़ू आओर अधिकसँ अधिक संख्यामे अधिकसँ अधिक जतेक भी आदमी मैथिलीके लेल प्रयत्नशील छी, खास कऽ मिथिलाञ्चलके, आ मिथिलाञ्चले टा नहि, मिथिलाञ्चलके लोक बाहरमे जतऽ कतहु छी, दोसर देशमे छी, दोसर स्टेटमे छी, दोसर राज्यमे छी, कतहु भी छी, जाहि कोनमे छी, जतऽ छी, ओहिठाम अहाँसभ मैथिलीके उपस्थिति दर्ज कराउ। एहिसँ हेतै कि जे कमसँ कम मिथिलाञ्चलके भाषा सभ जगह पहुँचतै जे मिथिलाञ्चल एहन भाषा छै। मिथिलाञ्चल तऽ एतेक नीक, एतेक मिहीक, एतेक मधुरगर भाषा छै जकरा सुनैके लेल लोक ललायित रहै छथि। आओर अहाँसभ यदि एहिके लेल प्रयत्नशील हेबै तऽ निश्चित रूपसँ भाषा बहुत दूर तक जेतै। तऽ हमरा अपने सबसँ इएह आग्रह जे अहाँसभ मैथिली भाषा सुनैके लेल, मैथिली किताब पढ़ैके लेल, मैथिली पोथी पढ़ैके लेल, मैथिलीमे कोनो अंश छै ताहिके पढ़ैके लेल अहाँसभ भागि रहल छी, ओ बात ठीक नहि। चूँकि ओकरा अहाँ खरीदू, अहाँ एक दिनमे पान खाके, चाय पीके, सुपारी खाके, दोसर चीज पराग वगैरह वगैरह जे अहाँ सबके लेल स्वास्थ्यके लेल ठीक नहि छै, ओहि चीजमे पैसा अहाँ सब खर्च कऽ दै छियै, लेकिन मैथिलीके एकटा किताब, एकटा पोथी, एकटा गीत, एकटा गजल, एकटा कविता, ई सब सुनैके लेल अहाँ सब कोशिश नहि करै छी। इएह हमर नकारात्मक भाव जे मिथिलाके, मैथिलीके एखन तक बहुत नीचा स्तर तक दबाके राखि देने अछि। हमरा सबके एहिसँ उगरक चाही आओर अहाँ सब आगू बढ़क चाही। आओर खास कऽ हम युवा वर्गके, जे विद्यार्थी अछि, जे छात्र अछि, जे नवयुवक अछि, कोनो भी जगह अछि, कतहु भी अछि, हुनकासँ हम ई आग्रह करब जे एहिठाम कोनो भी कोनमे छी, अहाँ कतहु भी छी, तऽ कमसँ कम अपन मैथिलीके उपस्थिति ओहिठाम दर्ज करा दियौ, जाहिसँ मैथिली भाषाके विकास सब जगह हेतै आओर सब जगह होइत रहतै। तऽ हम बेसी अहाँ सबसँ बात करै लए नहि चाहै छी, फेर बात हेतै दोसर दिन, फेर हम बात करब। मुदा आइ एतबे जे कमसँ कम हमरा एहि चैनलके माध्यमसँ, भास्कर मैथिली मंचके माध्यमसँ किछु हम अपन रचना, लगभग प्रत्येक दिन एकटाके रचना अहाँ सबके बीचमे हम राखब। आओर अहाँ सबसँ आशा अछि ओहि रचनाके मैथिली भास्कर मंचके माध्यमसँ ओकरा अहाँ सब्सक्राइब करबै आओर बेल आइकन बटनके दबाके ओकरा अहाँ सब स्वीकार करब। आओर निश्चित रूपसँ मैथिलीके विकासके लेल जहिना हम प्रयत्नशील छी, अहाँ सबसँ आशा नहि, पूर्ण विश्वास अछि जे अहाँ सब प्रयत्नशील रहबै, एकरा आगू बढ़ायब। हम बेसी बात नहि कहब, फेर दोसर दिन करबै। एहि शब्दक साथ हम अपने सबसँ आदेश लिअ चाहै छी जे किछु हमरासँ गलती भेल यऽ ओकरा अहाँ क्षमा करब। जय मिथिला, जय मैथिली, जय मिथिलाञ्चल।